आइ छै तिला संक्रांति के दिन ये, धनी मुँह नहि होय देलहुँ मलिन ये। आइ छै तिला संक्रांति के दिन ये, धनी मुँह नहि होय देलहुँ मलिन ये। एक बोरा लेलहुँ लाई मुरही कीन ये, धनी मुँह नहि होय देलहुँ मलिन ये। से तऽ सहिए बात कहै छी हमर राजा जी। हे भगवान, कोनी उगल छा कि हमरा एहन स्याह भेट गेली हमरा। बुझियौ, आँय ये हमरा सनक स्याह तऽ जे आदमी के भेटनाइ मुश्किल है का। आँय ये अहाँ के हम जे सामान कहै छी खायब से सामान हमरा लगिन अहाँ लेने अबै छियै, कते हमरा से प्यार तें करै ने छियै। तें दुआरे ने यहाँ खातिर जे लाई मुरही चूड़ा के अलग, मुरही के अलग, तिल के अलग, बुझलियै, आ बादाम के अलग, सबटा लाई खरीद के रखने छियै बोरा में। हम एक बात यहाँ के कहले चलू ना ब्यूटी पार्लर में, त हमरा लगले ब्यूटी पार्लर में एबरो सब बनबे लागी, ई मुंह कान घसवावे लागी। हम शौक सिंगार ना तो है देरी छी आनल से त अहूँ के मालूम या ना। तब बढ़िया जकाँ भों पिपनी बनबेलहुँ ना। गई माँ के चुट्टा लगे जो खरल कहिया से एते दुखायल हो कि बाते छोड़ दियो, मगर की करू, शौक ने त अनहरायल छी, मगर शौक से थोड़े हम कुछ कर सकै छियै। ओते काम तऽ हमहूँ यहाँ के घर पर कऽ दितहुँ, हमरा किया नहि कहली? हम तऽ यहाँ के दाँते से पकड़ के सब पिपनी के खींच देखी तऽ दितियै। कोनो दाँत से उखड़ी पिपनी आय जा, बात बजली। किया नहि उखड़तै, किया नहि उखड़तै? आय ये अहाँ अपना सब तऽ दुनू गोरा भोर भोर बोरा मुरही कीन के लऽ जाइ छै, खूम के घरे पर खैबी ना यौ। से तऽ सहिए कहै छै का। आ हमरा तऽ जे है बाबू के जे है देख कऽ चिंता भऽ रहल हन। ये हमरो बहुते टेंशन होइया कियाकि बाबूजी ठंडी लागी। में बुढ़वा है लड़खड़ायल, सही बात बुझलियै? कहै छी अहाँ। आ कहीं तिला सकरा सन के पबनी में बुढ़वा कुछो भऽ जेतै ओकरा, तऽ बुझियौ जे अपना सबके पबनी पबनीए रहि जेतै। ये हमरो टेंशन होइया बाबूजी लागी। नहीं नहीं, कुछ और भगवान भगवती हे का तो कुछो भगवान, नहीं गोर होतै लगै सदा। छियो। हाँ। हमर बाबूजी के कुछ भी नहीं हुआ। बेटा के कहने छलू बाड़ी में एगो खुनि देला खद्दा से होने बोललक हन। अपने बीमार पड़ल छी से नहीं के चललो नहीं होइया, ई तते कष्ट होइया से नहीं के। हे भगवान, ऐसे दिन उठा के लऽ जा, ऐसे दिन से आबऽ पड़ैया गाछी वृक्ष झाड़ा पीड़ा, अपनो छाती फाड़ने जाइए। यो चलू एहि रास्ता दने, शॉर्टकट रास्ता है, जल्दी पहुंच जाएब। हम कहलिए मेन रोड रोड दऽ कऽ चलू, आँय अहाँ कहलिए सब दऽ कऽ चलू। ये कते लेट भऽ गेलै अपना सबके यौ। अहाँ लेट लगलियै हन, ब्यूटी पार्लर में जब घुसलियै 2 घंटा के बाद हाँ निकललियै तऽ हन। बाबूजी ला टेंशन है। बाबूजी ला टेंशन है का। गई मार गए ये की भेल? बाबू ये आय बाबू एतऽ की कऽ रहलै हन? आह, बाबू, आह, बाबू, आह, बाबू यो बाबूजी, यो बाबूजी, एहन बोला बाबू हमर कतऽ चलि गेलै यो बाबूजी। ये बुझाइ है बाबूजी दिशा फेल आयल छलै ये। केकरा हम कहबै बाबूजी, जकरा लागी लाई भरी लके एली से ओ तिला सकरातवा पवनी के दिना में आ बाबू हमार मरिए गेलैये। बाप रे बाप, ओ दैबा, ओ दैबा, ओ केकरा ले हम चूड़ा मुरही खरीद के लेलियै हो? हम केकरा ले हम लाइ खरीद के लेलियै हो? ओ तिल के लाई अलग है, चूड़ा के लाई अलग है, आ मुरही के लाई अलग है, आगे कहै छलै सवेरे चलू, बादाम के लाई अलग है, जे हमर बाबू पाकुर पाकुर खेतै। भिनसरे उठि के आन बेर जाइ, भिनसरे पोखरी में नहा के अबै छलै, चूड़ा दही खाइ छलै भरि थरिया। रे आब के खेतै? हम केकरा खिचड़ी बना के खियाबै? आ उड़द दालि के खिचड़ी जब बना दै छलै तऽ बाबू हमर 2 थरिया खाइ छलै। आ अब सबटा खिचड़ी पड़ले रही बाबूजी के लाज चलू आ जेतैये। माय गे माय, ये हम भऽ गेलियै बपटू। आर ये ओया भगिया बाबू हो, ओ मारा बा के मारा ला लाइयो ना खैला, आ दही चूड़ा नहीं ए खैला हो बाबू या भगिया। ला आइ चलू गे ना माँ। बाबूजी के घर ये मोटा धरू ये। अब तो अपना सबके तेसर पबनी होबे नहीं करते। नहीं होते। केकरो दऽ देबै गाँव घर में। चलू। ये भरला पबनी में सुथुतका भऽ गेलै अपना सबके ये। ये दाई सबके नहीं फोन करबी ये। ये अंगना पहुँचबै तब ना फोन करबै ये। ये बाबूजी के लाठी चित्ते हाथ में खाइए। चलू ओ लाठी। बाबू भोगिया। ओ बाबू, ओ बाबूजी, हम ओ केना के किंग बिगोरी के चलिए गैला। बाबू, बाबू, ओ तोरे चलते एक छीटा मलाई बनैलियै। असयाबा के खाएतै हो। गई के खेतै गई गई पोखर में हम फेंक देबो तोरो, मार देबो कंठ के देब के। बाबू के जरे हम मर जाबै त नीक रे बहिन से जो जो मर जो मर जो मर जो करे है केना कानैत कानैत जेना बुझाइ छै गला के सुखा लेते गे। ओ बाबू, ओ हमरा चढ़ के कहाँ चलि गेला? जे जहाँ जाय के छलै तहाँ गेलै। हैं तोहर से हौ ने तोरा पास हैं त से लग के खुश। बाप के दर्जा सही नहीं दे छै गे दैया गे। गे हर साल हमर बाबू एक मोटा तिला संक्रांति में आबै छलै सने साले का। अते आई हमारा बाबू के भगवान अमरिया का ले गेला। गे सुन, हमर बाप मरलै से हम कानबे नहि केलिए आ तोहर बाप कोन बुढ़वा बाप जे मरि गेलो पंठा बाप पातल के करे जाई का। आ तैला कनल फिरै छै की? आ बाबू बेगर केना रहबै दुनिया में ये। ओ बाबूजी, ओ बाबूजी, उठू ना। ओ बाबू हो बाबू, हम केकरा कहबै बाबूजी? आइयो झूना ललका रोय छलखिन तऽ जखन तखन कहैत रहै छलै कनि अच्छी न बनिया, कनि अच्छी न बनिया। आइयो गाँव घर में कहै छै एगो बूढ़ो रहनाइ जरूरी छै। ये भौजी, ये भौजी, ये तिला संक्रांति दिन में बाबू जे है 80-80 गो लाई खा ले छलै के चूड़ा मुरही के, दू दू थरिया खिचड़ी खा छलै के उड़द दालि के, बुझलियै? बाबू के हम खिचड़ी अब बना के के खेतै खाए खिचड़ी लागी। के ये खेतै दीदी, ये लैया। दीदी। की करबै, बूढ़ वृद्धा भेलै, आब ऊपर से टिकट कटि गेलै कि टिकट के कहीं ना कैंसिल कर देता। ओ बाबू हो सरवन हो। यौ बौआ यौ, बर्दाश्त कऽ कऽ कानू। ओ मरहे के छला तेसर के बिहान भऽ के मरता हो। चूड़ा दही सब धेले रह गेलै बौआ। देखै छियै, देखियौ चंगेरा में लाई पड़ल है झोरा में। बाबू हो बाबू, ओ बाबू केना मरि गेलू? के दैया के दैया। ये बाबूजी, ये बाबूजी। ये चुप ना गला सूख जेतौ। ये पाहुन, ये पाहुन। ये बाप चुवर हम भऽ गेलियै ये पाहुन ये। सबुर करू, सबुर करू अहाँ साला साहब, देखियौ गला सूखि जेतै एकरा ये सब। भरला पवनी में बाबू हमर छोरी के आ दुनिया से चली गेलै ओ। साला साहब, जकरा जाय जकरा जकरा जाय के छै उ चलि जाइ छै, बुझलियै ने? भगवान जकरा जाहि दिन लिख देने छै ओहि दिन जेबे टा करतै। गे बहिन, गे बहिन, भैया, भैया। गे दुनू भाय बहिन बपुआ भऽ गेलै गे। सबुर बान्हि के रहू, सबुर बान्हि के। भैया बाबूजी ये की करबै? ओ पवनी सना के चुप ना, गला सूखि जेतौ, तूहू मरबे बापे संगे। चियाई के मरिए गेलै हो सारा बना हमार बाबूजी कतऽ ठीक छै। अरे सरोजनी जी कते कानब, चुपू ना। ये बाबूजी, ये बाबूजी, हमर बाबूजी। ये बाबूजी ये की कहै छी भौजी? की करबै आब उ लौट के चलि आयत ह करि रहली हन आँय कहू तऽ आँय कानू खिजू सबुर से कानू बुझियो बुढ़वा के आइए के दिन मरे के छलै कनी चूड़ा दही तऽ खा दितै हमहूँ सब नहि खेलियै बौआ जाने भौजी कनि गाँव में जाकर कहि आइयो लोक सबके जकरा दाह संस्कार में चलते। ये भाऊजी, ये भाऊजी, ये दाई, ये बौआ कहली गांव में तो हम सबके यार बाबू केना मर गेलै ये। बड लेट लाश महक जात सबेर सकाल जे दाह संस्कार कऽ दितियै ना। नहीं ये भौजी, हम अंगना में से बाबू कतौ नहीं जा देबै ये। हम अंगना में खद्धा के कोरि के बाबू कतै दफनेबै। ये दीदी हम नहीं चाहे शमशान घाट लऽ जेबै ये हम। अपन अपन हिंदू हिंदू धर्म में नहीं दफनायल जाइ छै, जलायल जाइ छै। से कनि कहियौ। नहीं, हम चाहे छी कि हमरा बाबू के कबर जे अंगने में रहतै, अंगने में कबर रहतै। अंगना में जरेबै बाबू के। नहीं नहीं, उ जे जे कहतै से थोड़ी हेतै। अंगना में किया जरा भेल है त पाछू में अहाँ के बाड़ी है ताई में जरा दियौ ना। बाप रे बाप, बाड़ी बना देबै ये। आ केना का बाबू ये बाड़ी बना देबै ये। समझाबै छै भौजी, जाओ अहाँ कहि दियौ कनि दर्द दियाद सबके कहि दियौ कनि। आइ कन्ने रोहट करे जबही तू सब ओतऽ गाछ कटवा के राखल छै, खदा खुनवा के राखल छै। ओ काका, ओ काका, की हम भेलै केना हौ? रहबै बाप के बिना हो? ई सब धान एक खीजे में लागल छै बुझलखिन। देख बौआ, देखी दुनिया में सबके बाप मरले, लेकिन एना नहि कना रोट केलकै। आइ तू जेना केना रोट कर रहल छी। चैला चिड़ेलै सबटा रे, जरना फरवा गेल हो बुझलिही, आ खदो खुनि देने है कन ग्रामीण सब। कहलकै लाश के कहक ने जल्दी से उठा के लेतै। ओ काका। अरे बा बाबू जिंदा भऽ गेलै। जिंदे में मारै छै। यौ भाईजी, यौ भाईजी, यौ हमरा नहीं कुछ करब, हमरा नहीं। हमरा सब मिलके जिंदे में मारै छलो। कनिए हम दारू पी लेने छलू, से इएह सब डक लागि गेल छल हमरा। बा अरे तोरी बहिनी, दारू पी के यानी कि यहाँ के नाशा लागल छै। हाँ। मुदा हो काका, बाबू तऽ जिंदे है का? जिंदे छथिन ये दीदी बाबू। सब आदम कनिया सब मारै छलियै हमरा, चल भाई। छुई के, छुई के, छुई के देख दे। बाबू। भाईजी, अहें छियै ने यौ? हाँ। बाबूजी, हम के पुतोह जुमरी तलैया। बुझ हाँ। सब हम तोर बेटा ढोरबा चिन्है छौ? सबके चिन्है छियै। तोर बेटी छिया। आ हम अहाँके जमाइ। अरे काका, दरभंगा वाली, दरभंगा वाली चिन्हलखिन। बुझियौ भाईजी, आय एना कहूँ लोक दारू पियल जाइ छै? अहाँके चलते पूरा गाँव में ओ हल्ला भेल छै जे बुझियौ। झूला की लाल कहै भरि छथिन? गाँव सब दही भऽ गेलै। चूड़ा खेला बसली तिल चार गोसाई के चढ़ा क आखिर ततने में ढोरबा बौआ कहलकै कि हमर बाबू डेट कऽ गेल, खेबो नहि। पूरा हल्ला छै गाँव में। खेबो नहि केली आ चलि एली। देखियौ तऽ सब पूरा ग्रामीण सब जिंदे है। पहुँचल छै कन शमशान घाट। तो ओतने ने काका, तिला तक पब्लिक के दिन चले सब लाई बाने चले जेना ते सोरे सबके छोड़ छाड़ के चलि एलियै। आ हीरो तोरी बहिनी, कोन दारू पी लेने छै? पहिले हम समझाबै छलियै मौगी के ई अथी जे फुच्ची तोहर वाला बाबू छै। दारू पिए हो, दारू पी के सुतल है, तो हमर बात नहीं मानलक। आ पाहुन, हमरे गलती भऽ गेलै का बाबू के ठीक से चेक चाक नहीं केलियै ना। अहाँके जे हाथ पर के देखलियै ना, जे उ जे साँस चले से नहीं चेक केलियै। काका कहीं आ पी सबके लेने तू जी डरा देलही। हाँ, ते तबियत खराब खराब हो गेल छै। ओ जन गुड़की पी लेने। हाय, चले चलू, चले चलू। अरे कुछो पीना चले, आइ दिन से आबै के नहीं। चल मुखिया, चल चल। ये पाहुन, ये केना करै छी मारी? हाय, मुंह बंद राखू। अरे ठीक अहाँ सब जे है से है ढोर बाबा हुआ। देखो ऐसे ना कहै ओ छै। छत नमहान बिगड़ गेलै का हैं? आ जे तू सब की केलही? चेको केले हमरा न, डॉक्टर लग लऽ गेल। सही बात नहीं कहै छौ। साँस चेक करती, नब्ज से चेक तऽ नहीं करती। चेक केलियै का। नाक में हाथ दऽ के देखती, साँस चले है कि नहीं चले। पूरा गांव के लोग सब जे बुझियौ तऽ। आब तऽ हम जाइ छियै शमशान घाट में, जे सब पहुँचल है कुछ सब। हर बार करैत रहै ओ चक्का, उ सबटा चैला जे है आ उठा के तू अपने घर लऽ जइह बुझला, आ खद्धा जे करबै रखन खद्धा के झाँपि दीह। आ तऽ की करबै आब, की करबै? कहू तऽ। बुझक आँय, केहन केहन लोक सब होइ छै हो भाय, दारू पी के एना बेमत भऽ जेतै। आँय, जे लोक कहतै मरि गेलै। बुझलियै सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ, आइ तिला संक्रांति पबनी सनके दिनमे देखलियै केहन हल्ला उठि गेलै गाँवमे? आँय, देखलियै झूना लाल भाईजी दारू पी के बेमत भऽ गेलै आ ओकर बेटा तेहन छै आ भागल। आँय, नहि नब्ज चेक केलकै, नहि साँस चेक केलकै, आ लोक सबके कहि देलकै कि मरि गेलै हमर बाबू, मरि गेलै, मरि गेलै। आँय, पूरा गाँव हल्ला भऽ गेलै। एना नहि करब अहाँ सब कखनो। अरे कोइ आदमी बेहोशे रहत या कोइ आदमी पड़ल रहत तऽ ओकर सबसँ पहिले नब्ज चेक करब, साँस चेक करब, तकर बाद कोनो बात आगाँ बढ़ायब।